कि के हमर सैया मिल गेलै हर संखा। हाँ कहियो किनियो के नहीं एगो कि गर्मी में अब एम्हर कते लोग हेतै चाचा सब जे कहे यौ फेर गर्मी आबै वाला छै से पंखा कीन दिया, कूलर कीन दिया, एसी कीन दिया। लेकिन मर्दों में एक आदत होता है, मर्द ना बात को टालते जाता है, काल आएंगे परसों आएंगे परसों आएंगे जी जी, क्योंकि उसके ऊपर जिम्मेदारियां बहुत होती है। लेकिन मौगी आए काल की बुझा गेल मर्द के दुख अपना सहेली लग गेलै। बड़ सुंदर भाव में कहै छै कि भौजी के गर्मी में अब कोना के रहबै कि दिल के बात के करा से कहबै। अच्छा अहाँके बुझाइ गई भाषा ई जो हम बोल रहे हैं समझ में आ रहा है थोड़ा बहुत? अहाँ कतऽ से छी? अच्छा रवि किशन जी के छी। आप कहाँ से हैं? गोरखपुर। This is Maithili. इस सब भाषा का बाप सबसे मीठा भाषा भी है। अभी कुछ दिन पहले आदरणीय अभिनय बिहारी जी ने किसी शो में बोला है कि मैथिली इतना छोटा है, भोजपुरी इतना बड़ा है, लेकिन मैथिली इतना छोटा होते हुए भी आज से सालों पहले संविधान में दर्ज हो चुका है। आपकी भोजपुरी इतनी बड़ी है फिर भी आप शपथ भोजपुरी में। मैथिली के जोरदार ताली मार चाहिए। हम गर्व से कहते हैं कि हम मैथिली। बाकी स्वागत है आपका इस धरती पे। अयोध्या के राम जी का स्वागत हुआ तो आप गोरखपुर से आई कि भौजी के आज गर्मी में अब कोना के रहबै कि दिल के बात के करा से कहबै कि रोज घूमे जाइ छै गोरिया दरभंगा आ कहियो कीन के नहीं आनै। आइए जिस जिस स्पीड में हम होंगे उसी में लेंगे। के हमर संग मिल गेलै हर संखा, हमर सैया मिल गेलै हर संखा, कहियो कहियो के नहीं रोजे घूमे छै गोरिया दादा भंगा, रोजे घूमे छै ओइना दादा भंगा, कहियो कीन के नहीं एगो छत पे पसीना कि रोज राखै छै के मोन हमर चंगा, आ कहियो बढ़िया से भऽ जेतै पंगा। कोना के रहबै। आइएगा कि रोजे राखै छै के मोने अपन चंगा, कहियो बढ़िया से भऽ जेतै। आब कहै छै तऽ सुनबह से सुनबह, एहि मरदाना के केतनो कुछ कहिए एकरा किछु नहि बुझाबै छै। गुना कहिया के हम कतनो कहिए ओकरा कुछ नहि बुझाबै छै। जितने कमाबै अपने खुदाबै, घर में नहि कुछ लगाबै छै। पगला के हम कतबो कहिए ओकरा कुछ नहि बुझाबै छै। जितने कमाबै अपने उठाबै, घर में कुछ नहि लगाबै छै। ओकरा हम कतबो कहै छी यौ से कुछ पाइ घरो के लेल राखू, हमर बात नहि मानै। ए लऽ जाउ ने यौ, हमरा की कहै छै। अच्छा अच्छा, कनि रुकि जाउ, हम देखिए। अच्छा, अभी नहीं बोलेंगे। कभी कि अजय गौरव पे होइ छै हमरा शंका, आ दिन भर निर्मल में रहै उ लफंगा। कि गर्मी में अब कोना के रहबै। आइना कि भौजी के आगे दुख के करा से कहबै, कि भौजी के गे दुख के करा से कहबै। आ हमर सोई मिल गेलै हरा शंखा, आ कहियो कीन के नहि आनै एगो।